कहलियो कि देखी आइ कबालो नहि भेटलै एकोटा झोला ओनाहिते खालिए से छौ तऽ सहिएमे कहै छी दोस्त हमरो नहि भरलै फेर कौलका खोला की केना की हेतै हूँ? की कयल जाय दोस्त हम तऽ कहै छौ की हँ लाइट भऽ गेल है चल बे गाँवमे घुसिके आ चोलिए कऽ लै छी सबसँ नीक दोस्त हँ एके गो एरिया ई मिलू छै हालाँकि कखनो घल छै कुछो कखनो घल छै कुछो टपा देबै आ उएहके बेचबै तऽ मारि रुपैआ हेतौ मारि रुपैआ हँ। जखनते जेबी डकैती करै लए तऽ गहनो सब ने ऊपर भऽ जेतै उएह ने भाय झूठेके कबाला अपना सब चुनै छी आ ले अपना सब चोलिए करबै तऽ बुझी ला तो लाख लाखपति बनि जेबै ए, हँ। सहिए रे दोस्त कहै छी तें कहै छौ चल एमले चल बे एमहर गाँवमे चल हमरे पहिले हँ चल लोक सब खा पी के छुइतो रहल हेतै हँ। आराम से चलब आ प्याल बालि के चले के चुप्पे चापी छुपैक छुपैक के जाइ हँ छी झाल के कखनो घल छै कुछो कखनो घल छै कुछो चला के आ छोटे पाल भऽ जाइ के आ ओकरा बेच के कलो लाखपति बनि जाइ के छै गे दाइ गे कते नीक सीरियल ओहिसँ हम रोज सवेरे सवेरे खाना पीना बना लै छियै आ सीरियल देखैत रहै छियै कते नीक लगै छै सीरियल देखैमे रोज हम एते बेरी सीरियल देखै छियै सीरियल बहुत नीक लगै छै देखैमे गे दैया के दैया कते नीक लगै अंजियो हमरा लगे बड़ी दोस्त बढ़िया जगह है सरिया के सरिया के पीछे जो देखी दोस्त कदम मोबाइल से मार तोड़ में छू कौन सा छूट और तुम अगला जेबी में ला अगला जेबी में अरे दोस्त हाँ तो मोबाइल तऽ भऽ गेलै अरे की हाँ घरमे चलना चल पेटी आटै छी देखै छी कतौ हेतै तऽ लऽ कऽ तिजोरिये पार कऽ दै सच्चे में की दोस्त घर को ला हाले तोरे पे तोरी पे मोती चल गलै रे दोस्त हाँ दोस्त लथाइन मारै रे दोस्त कहलियौ की जाबे जागते ताबे निकलि जाइके छै हमरा सच्चे में दोस्त नहि तऽ पकड़ा जेबै चल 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 पायल मोबाइल गहना सब भइए गेलै सुतल सुतल चल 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 दोस्त चल घरमे चोरी करै छी मैं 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 गे मैं मैं गे चोर चोर अरे चोर मार भंगा पता चोर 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 गे चोर नहि छियै गे तोर बेटा छियौ सुन ला सुन ला तू दुनू रे सरधवा एना हमरा के जना के मार देबे हमरा कहियो हार्ट अटैक दऽ देबे रे हार्ट अटैक सुतल में केना उठा देला छली सपना देखै छलियै हम। सुन ना, देखी ना, देखी ना की आनलियै। देखी ना, पायल, पायल, ये। पायल? हाँ। या देखी ना, देखी ना की सब आनलियै तोरा लए। के दाइ, के दाइ। हाँ। कते सुंदर हार छै रे बेटा। देखी ना, कते सुंदर है बाली। ई तऽ टलहा छौ, पक। टलहा छै। टलहा लऽ कऽ की करबिही? मत, मत। या छला कलके, या छला कलके। कोनो काम के नहि होई। बुझी तऽ महका दे। छी। या कलके, छै एकर ओरिजिनल है, ओरिजिनल। तऽ कोनो काम के नहि कटबे कहीं के। आ वो तो जानी बेटी। कहाँ से लेली रे बेटा रे? है देखी मोबाइल। मोबाइल? हाँ। के दैया, के दैया। रे बेटा, मोबाइल में सीरियल अब हमहूँ देखबै कुमकुम भाग्य। हाँ। हमर बेटा देखते कार्टून। के कार्टून। दैया, के दैया मोबाइल लऽ के अइलै हमर सोना, हमर हीरा, हमर मोता। तोरा नहि देबो बा। मार, मार, मार। तू एक नंबर के लत गोबरा छै। ने, हम अंधटुआ के बेटा छी, तोरे की बाप के बेटा छी। अरे बुझलियो बाप के बेटा छै, लेकिन तू कोनो काम के नहि छै। चुप तू। अरे बाबा, की कहलियो कहै कि छी? मागे, हे कबाली चुने लग गेल छलै ने, हाँ। तऽ एको गो कबाली नहि भेलै। नहि भेलो कबाली? नहि। बुझ तब तऽ हम कही के तऽ लेट तोरा से कतऽ भऽ गेलो। चल आब ले बेटा, लेकिन लेकिन बड़ नीक है, कबाड़ी से ज्यादा फायदा भेलो। कबाड़ी जे चुन के लबै छलै, बेच छलियै तऽ 100-200 रुपया होइ छलै हन। आ ई अते महंगा मोबाइल, अते ई सब लाइब लेलक, गौर गहना, यादे, पायल सब कते कहलियै सुंदर कि वाला बात आब छै। आब तू छुति रह, हम फेर जाइ छियौ एक तोजी। अरे ने बाबू रे, हे, नहि, नहि। पकड़ा जेबै, एक देखी हे। तोजी हम जाइ छियौ। रे बेटा, हे, कबाड़ी चुनै छलै वएह बढ़िया, हम ई चोरी तोरी के धंधा मने पर नहि, ई पकड़ा जेबै। अखन जे चोला के लिए तऽ पकड़ने रहियै। नहि, नहि, पकड़ने रहियै। एक बेर नहि पकड़लियै, एक बेर तऽ भगवानो माफ कर देले। आब ओकला घोल में थोड़बे जेबै, अब दोसर गो घर में हम चुन लेकिन निकल। बाबू पहले खाना खा ले बाटे, खाना खा। अब अरे बाबू, नहीं, रे, नहीं, पहले सुन आबै ले। छी मैं। खाना खा ले बाबू, आबै हे। के तकर बाद हम खेबो खाना, बुझ गेलही? अखन तऽ मोबाइल आ पायल चला के आनलियै। आब देखिए कि मैं पाय आनबे, पाय एकदम पेटी भरि भरि के पाय आनबो। हाँ, ओ, हाँ, ओ। लेकिन डर होइया पकड़ा जेबी तब। अरे डरे के कोनो बात नहीं छे, खाली तू भगवान भगवान कर कि हमर बेटा पकड़िया नहीं। आब देखिए हम देखा दै छियौ, पाय आनबे आ लातो लाख लाखपति बनि जेबै। हाँ, हम चलै छियौ बे, रे बेटा, अखन नहि जोरे, रे छोड़ा ला। नहीं, देखै छियै, नहीं। देखै छियै। गेदाय, गेदाय, ई दुनू छोरा फेर चलि गेलै चोरी करऽ। बुझक कते नीक कवारी चुनै छलै, कवारी में चुनि चुनि कऽ बेच बेच कऽ अपन दिन दुनिया चलाबै छलै। ई चोरी के धंधा सीख लेलकै, चोरी करे है। एक बेर चोरा के लाबि लेलकै, कोनो बात नहि, नहि केकरो पता चललै, लेकिन दोबारा चोरी करऽ गेलैया। हे भगवान भगवती, हमर बेटा के रक्षा करिहा, रक्षा करिहा हमर बेटा के, कतौ पकड़ाय नहि। पूरा गांव के लोग जे है जमीन के सर्वे करवा लेलकै आ हम ही छी पछुआल। टाइम हमरा मिलबे नहि करतै जे कागज पत्र खोजतियै, तैं दुआरे आब जे है सबटा कागज पत्र खोजि कऽ हम तैयार कऽ कऽ राखि लेलियै हन। आ भिनसरे सुति कऽ उठबै आ बस कागज पत्र लऽ कऽ जे सीधे चलि जेबै कऽ सर्वे करबाबै लए सीधे। तैं दुआरे अभिये खोजि कऽ हम सब कागज जे धऽ दै छियै ताकि भिनसरमे जे है फेर खोजऽ नहि पड़तै। हाँ, सब कागज ठीक है, सब कागज ठीक है। हाँ, ओरिया कऽ धेने छियै ने खतियानी सब है कऽ, दादा पुरखा के देल जते खतियानी है सब कागज चपोति कऽ रखने छी। आ बेटा पुतहु के दऽ देने छियै तऽ साँझ राति ओकरा बेच कऽ सठा देने रहितै, लेकिन हम जे सब चीज के ओरिया कऽ धेने छी कऽ सीधा नहि लगा दै छियै कऽ, किएकि भिनसरे उठबै आ चट्टे लेने है सीधे हम चलि जेबै सर्वे कराबै लए। आहा सत्यनाम श्यामो। ले देखी ना बुलबा छुतल हो, आराम से सुतल छुतल। चल ना बुलबा के घर में डाका मारे चल। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। यहाँ बाल कतऽ से एलै आइ? अरे छाला तर कथी ला पाइ दै छी? आइ आइ तोरे कारण उठि जाइ छै ने बुलबा, आ बता दे तऽ हम की करी? तैं कहै छौ छलैत रह, छलैत रह, गाबि जाइत केलाक। ठीक छै। देखी ने, देखी ने बुलबा कैची के चिलौने में लऽ के छुटले। हमरा बुझाइया बुलबा के जिंदगी भर के कमाई ई हम हेतै, तें ने छमजोइ केलक नहि छिलमा में। सब कुछ छोड़बे ना कल इएह के पाल कऽ देखी सबसे। हाँ। कुछ कुछ निकाल, कुछ निकाल। अरे पकड़ लिया। अरे अरे पकड़ पकड़ पकड़। हाँ, आबै छी, आबै छी। ए सनबा रे, के छरे? निकल निकल बाहर, निकल रे, निकल निकल रे। आय अम्बासिया रात के तोर टट्टी फाड़ के आ तब हमरा घर में घुसल छै। चल निकल बाहर, निकल। की बुझली तू? आइ जे बुढ़बा सुतल होतै। पानी मां निकल सरमा बाबू आय हाथ में तोड़ के कथा। अरे बाप, दू दू बच्चा है, दू दू बच्चा। ई त दोनों भाई के है। नहीं हो, नहीं हो। झूना लाल, झूना लाल, बाप रे बाप। देखा काका, ये बाबू मैं गई, मैं गई। मैं बाप यहाँ सिखाबै हो चोरी के धंधा? नहीं हो, बात ये नहीं। सामान पे से कोई दे आई तोरी में जमीन वाला ओ पेटी कहाँ गेलै? जमीन वाला पेटी। हाय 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 हाय, हे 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 हे, हे, हे। बाबू नहीं, निकल रे, बाहर निकल। नहीं हो, नहीं हो, मैं गई। इधर आ, इधर आ। जा। बाप रे बाप, यह है जमीन वाला पेटी। ई देखा, ई देखा। आय। ई। अरे भाग भाग भाजी, भाग भाजी, भाग भाग भाग। उधर कहाँ चला नहीं? बाबू उधर। नहीं हो, काका नहीं हो, काका नहीं हो। बाबू मैं हमरा घर में चोरी के धंधा? नहीं हो। हमरा घर में नहीं, अब ना गोल लगे छा, गोल लगे छा। अब नहीं बाबू। अखने तोरा रस्सियाँ बान्हि दै छौ हम आ तब तोरा माय के बजा के लबै ना। छी। सारा बात कहीं के। बाप रे बाप, नहि तऽ धिया पुता के चोरी के धंधा सिखाबै कर माय बाप? आय पढ़ाई लिखाई छोड़ा के माय बाप तोरा इएह सिखाबै हौ? आय बात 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 ना, अब इएह सिखाबै हौ? आय हमर माय खाली कहे कन कमा के ला हमला। कमा के ला? चोरी क क क कोई जना होते नहीं, तू खाली पैसा ला कमा कमा के। गदिया गदिया, हमरा घर से पायल के खोलल गए। गदिया गदिया, गेटो खुलल है। छोटके से पूछे छी, ए छोटकी, ये ये हमर पायल देख लिए? हां ना, हम पायल के करू? अरे तो बोले ना, उठो ना, कते गड़ा ले छी। गदिया गदिया, हमर घर वाला एते मुश्किल से हमरा पायल बना के देले चला। अगर जान जेते कि पायल हरा लेल गए है तो हमरा पायल। ये दीदी, की अहाँ हमर मोबाइल ले गेलियै तब पर से? अहाँ के दिमाग खराब है? हमर पायल हेराला, अहाँ के मोबाइल हेराला? यारे, हम सीरियल देखते देखते हम वहां गेलियै, तै पर सुति रहलियै। तो हम की जाने गेलियै? ये दैया के दैया के दैया। ये दीदी, ये देखे ना, हल्ला काज में चढ़ हमरा चाचा के घर हल्ला चुक। चलो तो चलो, देखै छी, चलो। ये दाई के हाँ। एकरा दुनू के कथि ला पकड़ले छथिन? की कहै छी कनिया, घर में ढुकि गेल छल क बुझलियै, आ सबटा जमीन के कागज जे है चकोर के भेल छलै क एतैची में, वएह एतैची उठा के भागल जाइ छलै। ये दैया के दैया के दैया, हमरो पायल देखते में चोरी भ गेल या। आइए ये। हां, इहे पर फुटवा सब हमरा मोबाइल चला। पहिले पूछियौ ना, चोरा के लगे गेलै गेलै। इहे गांव में हल्ला केने, इहे चोरी करै छै। मोबाइल अहाँके चोरी भेल? हाँ, एकर मोबाइल, हमर पायल। आइए। हाँ। अरे बाप रे, बुझाइए तीनू घर में डाका एके दिन मारलकै, एके दिन। कथी कहै चाचा, सुतै छै। अरे नहीं मारथिन, एकरा लेके जाके लेके चलथिन, कहे चलथिन। सही बात कहै छै। पटवारी के छै कहे। हमरा बुझाओ, कनका जोरे सिखा दैए चोरी करना। हाँ। बुझलियै? चलो चल, जरा घर पर। करे छली कि रे बाबू नहीं जो चोरी चकारी करे लग तो पकड़ा जेबे तो लोग सब मार देतो, लेकिन हमर बात नहीं बुझल कहीं। हे भगवान भगवती रक्षा करियो हमर बेटा के, रक्षा करियो, तोरे भरोसा रक्षा की करबै हैं? रे भैया जाय बम मार कर मार मारे छोड़बा छोड़ दू। हैं? हमरा घर में ढुकल छै आ जमीन वाला सबटा कागज उठा के जाय बेटा की सुधे लग भागल आबै छै। आ हमर हमर पायल दुनू पैर के चोरा लेलक अमसिया खानदान के चोरवा सब। आँय, एहन चोरवा बाल बच्चा पैदा पाइ करै। हम छलियै छोड़ कनिया आ फिर से पूछियो जे उ पायल आ मोबाइल की भेलै। हाँ। पूछियो हम तऽ अपन एथा जी छीन लो एकरा से। एकरा से पूछियो तऽ हमर मोबाइल। अरे एने ला के पूछियो, एने। बौआ कहलहुँ की पायल अहाँ हमर चोरेलिए हाँ? कते रखलिए बाबू? मैं के देलिए। बुझियौ ये ये केहन निर्लज छी, आ लाज शरम नहीं आ यऽ। हमर मोबाइल की करिए? मैं न गे। जमा जमा ये कैसन छुछुनरी छी, बेटा से चोरी करवाबै छै, चोरा चोरा के सब सामान रखै छै। धिया पुता के बुआ चोरी कऽ कऽ के ला पायल ला मोबाइल ला आ हम जे ओकर छमकायब। एहन कोनो बात नहीं छै, हम नहीं सिखेलिए, पता नहीं सब अपने से चोरा के लेलकै। हम तो मना केलिए कि बेटा नहीं जो, नहीं जो। हाँ। हम सब कबाड़ी उबाड़ी छीन के लाबै छी, बेच लै छी। अहाँ मना करतियै तऽ राति में नहीं बौआइते घरे घरे चोरी करे ला। अरे बच्चा छलै एकरा पढ़ाइया लिखाइया अच्छा संस्कार दियो, आ ये तो दीदी। इएह चोरी के धंधा सिखाबै ये छियै। दीदी, छी, देखियौ। अगर अहाँ समझैले रहितियै तऽ जेना मोबाइल चोरा के लेलक आ पायल चोरा के तऽ हमरा सबके घरे दियैते, जहन बच्चा गलती से लिएलक अहाँ तऽ राखि लेलियै, अहाँके तऽ रखे के मन छल। हमरा से गलती भऽ गेल, हमरा सबके माफ कर दिया। ओ सही बात कहलिए, जखन ते चोरा के ले अइले तखन ते दू थप्पड़ देती, लेकिन हम नहीं कुछ कहलिए, ताहि दुआरे फिर चलि गेलै चोरी कर। अरे हाथ माफ जोड़ै नहीं छी। करब हम सब, एकरा दुनू के जेहल में दे। हाँ, हाँ। थाना फोन कर, थाना फोन कर। थाना में फोन करब, तीनों भाई बेटा के उठवा देब हम। हाथ जोड़ै छी, आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते एहन गलती नहीं करै छी। अहाँ सबके सब सामान दऽ दै छी हम। बच्चा के भविष्य के संगे यहाँ खेलबाड़ करै छलियै का, ओकर जिंदगी के साथ खेलबाड़ खेलबाड़ करै छलियै। बुझियौ ये हैं? छोटकी, ओकर करियर एहन बर्बाद की करै गेलै छलियै। कि एहन छेहतरी मौगी है। एकर की छै? गदाई गदाई हमर मोबाइल है गदाई, केना कोरफुटा बजा खसवा लिया बाप रे चोरा बाप, के। सबटा गहना मिल सब गेल चोरा अहाँ चोरा सबके के सामान? रखल। हाँ, काका मिल गेलै। अरे हमरो जमीन के कागज मिल गेल। मिल तऽ गेलै लऽ कऽ भागैत रही तखने धऽ लेलियै हम। माफ कर देथुन, आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते एहन गलती। आब एकरा सबके नहीं जाय देबै कतौ। अखनो कम से कम सुधरि जाओ आ बच्चा के नीक जकाँ पढ़ाओ लिखाओ, कोनो स्कूल में नाम लिखा दियौ। ठीक छै। ओकर जिंदगी बर्बाद नहीं करियौ। ठीक छै। हैं? नहीं करबै। रे खीरे के चोर एक दिन जे हीरा के चोर बन जाय है, ई छोट मोट चोरी नहीं बुझियौ, आ बहुत बड़ा देखथिन चोर तऽ है। काका कते सुंदर देखे में लगे धिया पुता, आँय? अच्छा बुद्धि ज्ञान सिखेतै, संस्कार देतै, जेहने माय बाप रहे ने तेहने बाल बच्चा होइए। हाँ तो गार्जियन के हिसाब से बाल बच्चा होइए। चलो दीदी चलो, एकरा सबके समझेला से कोई फायदा नहीं। चलो चलू अपना सब। हाँ, चलो। कान खोल के सुन लिया, आज दिन के बाद एहन कदम नहीं उठा। हम तो गांव घर वाला छै तें दुआरे छोड़ देलहुँ, ठीक छै। लेकिन कतौ दोसरा जगह चले चोरी करेला तो तू का लोग नहीं छोड़ा। ठीक छै। हाँ। कालिया कान पकड़े जाए के बाद हम नहीं चोरी करे ला जेबे, नहीं कबाली चुने ला, खाली जेबे हम पढ़े ला। पढ़ेबी ना तू? हाँ रे। अब नहीं ना कभी कबाली चुन के पाई कमा के हमरा दे। नहीं। हाँ। जा जाओ ना, जाओ अपने बेटा के। चल चल। देखले दर्शक बंधु अपने सब। सुनै छै। आय आइ काल्हि जे अपना समाज में केहन केहन लोग सब है जे बच्चा के बुझियौ चोरी के धंधा सिखाबै है, जे बौआ चोरा चोरा के लाया हमरा दे, हैं पायल ला, मोबाइल ला, रुपया ला, पैसा ला। बुझियौ तऽ धिया पुता के एहनो धंधा सिखेतै? ओहि बच्चा के पढ़े के उम्र है, ओकरा भविष्य के संगे यहाँ खेलबाड़ करै छै। ई बात करबाक चाही? ई बात हरगिज नहि करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती जनाना केलक बेचारी, ओहन कार्य भूलो के नहि करब जे बच्चा के चोरी के धंधा सिखेबै। बाल बच्चा तऽ ओकरा पढ़ाबू लिखाबू, संस्कारी बनाउ, ताकि अहाँके नाम रोशन करत। ई नहि कि चोरी कऽ कऽ आ काल्हि ओ जेलमे रहै, तेहन कार्य भूलो के नहि कहबै करै लए।